और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। हाँ गे माय, हम हाँ गुंडा और लगबा के जन मरबा नहीं देलकै। हाँ माय, आब हमरा तऽ बड टेंशन भऽ गेल। हाँ गे माय, देखी ना, हम अपना जनता में तऽ सगरे खोजि लेलियै आ फोनो सब जगह कऽ देलियै। राख तऽ माय, एक जगह आरो हम फोन करै छी, तब करबो फोन। राख ना। जेना नीक लागल ने? हाँ। अब अहाँके हम कहै छलियै तुरन्ते दऽ दै छियै, अहाँ बाते नहि बुझै छियै। आयौ दुलारी। हाँ। कहली गप तऽ केना मन लगलै? हाँ यौ, बहुते मन लगै छलैया। जे कहैत रहै छली चलू चलू, तऽ अहाँ कहै छी नहि हमरा घरे काम है। यौ चटे गेलियै, चटे चलियो एलियै ने? हाँ से तऽ है। तऽ आब एकटा काम करू ने। कहू ने। सप्ताहमे नहि, हाँ। सब दिन कऽ के जायब, बुझलियै? ठीक है तऽ। बहुत लिअ। छौड़ाके कहै छियै पैसा भेज ले, पैसा भेज ले, तऽ खाली कहै सैलरीए नहि मिलैए। आइ 3 महीना 4 महीनाके सैलरी ओ रखने है, एहि बातके हम बुझै छियै, लेकिन खाली ओतबे गप सैलरी नहि मिलै है। आ कथी करे है कथी नहि करे है, पाइ जे है से ओ अपने तहिया अबै है। हे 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 हे, अरे बा, ई तऽ दुलारी छलैया। फेर ई अपाची वाला छोड़ा के छलैया? कोन छोड़ा जा रही घूमे है? ई एम्हर बाजार दिसन कथी करऽ गेल छलैया? ई बातके तऽ हमरा बजाबऽ पड़तै। ठीक है, अखन जो। दुलारी कहाँ है घर? बाहर दै छी ताले घुसुक घुसुक के ओहो काम करे गेल है बिजली। एतनो काम तऽ रहबे कऽ देले एकरा घर के। कते देर लगा देलकी? कहलकी सवेरे चलि आयब। जा ये ए कथी कर छियै अहाँ? आँय? एहन दियौ, बाहर दै छी हम बैठले। उठू तऽ, उठू। आइए, अहाँके कनिको दिमाग नहि यऽ? चलू ओहि जे बैसू तऽ। कहली बैठले छी, बाहर दै छी, न मन लगैत रहल तऽ। बड नीक काम करै छी अहाँ। आँय, डॉक्टर साहब अहाँके कथी कहने रह से बात याद यऽ कि नहि? जे टाइम टेबुल दवाई खाए लागी, रेस्ट करे के लागी। कि अहाँ खुर खुर करै छी झाड़ू लऽ कऽ, से कहू तऽ? भोरे से तऽ रेस्टे करै छी। जब से अहाँ चलि गेली अगना से बैठल बैठल अगुता गेली, तऽ हम कहलियै अहूँ काम कऽ के आयब तऽ कनिका बाहर देबी तऽ कथी हो जेतै? घुसैक घुसैक के हम बाहर लेती सब। एगो बात कहू तऽ, अहाँ जे अंगना घर के काम करै छियै, दुलारी बौआ कहाँ गेल है? घरे नहीं एलै? कहाँ देखलियै दुलारी के? अहाँ जब जे गेलियै, हाँ, ताहिसँ पहिले दुलारी निकललै। कहियो के न गेलियै, कहाँ गेलै न गेलै। माय के, तऽ अते बेर भऽ गेलै, नहीं एलै तऽ ई कतऽ चलि गेलै दुलारी बौआ? अब हमरा पूछै छै? हमरा कहि के गेली जे। अच्छा ठीक है, छोड़ू। दुलारी बौआ कोनो बच्चा नहीं रहि गेलै, कतौ गेल हेतै तऽ चलि एतै। आ कहली अहाँके कंठ दुपहर के गोटी खाय लए, दवाइ खाय लए, तऽ खेलियै अहाँ? अच्छा एगो बात हमरा कहू तऽ। कथी? काम या या एलै दुलारी बौआ। बैसू तऽ, जे बैसू तऽ। आइ कहाँ चलि जाइत रहै छी तू? कतऽ गेल रहियै अहाँ? कहाँ कतौ गेल छलियै, अपना दोस्त के घरे गेल छलियै। दोस्त के घरे? कोन दोस्त के घरे अहाँ गेल छलियै? ये ओहि टोला पर नहीं है एकर घर, अंजलि के, एकरे घरे गेल छलियै। ए, अंजलि घर गेल छलियै? हाँ। तऽ कहि के जायके चाही कि नहि? भौजी, ई छलै समाज पठेने ने, तेला बिना कहले चल गेलियै। आइ दुलारी। हाँ भैया। तू जनी छी हमर गोर टूटल हब, तोहर भौजी जाइ छौ दोसर घरे काम करे, तऽ तोरा अंजलि से भेंट करनाइ जरूरी रहलो कि अपना घरे रहते? भैया, कनी देर चलि गेल तऽ कथी भऽ गेलै? देखू बौआ, भेलै तऽ नहि किछो। आब तऽ अहाँ धिया पुता नहि रहि गेलियै, जर जवान भेलियै। कतहु जे अहाँ जेबै आ ऊँच नीच वाला बात भऽ जेतै तऽ अहाँ जनिते छियै टोल पड़ोसके आदमी सब केहन छै। एक देखै है तऽ चारि लगा कऽ बजैत रहै कि नहि? ताहि लागी लड़की आदमीके अपने रास्ता फूकि फूकि कऽ चलऽ पड़ै है। ठीके बात कहै छै तोहर भौजी। हुनका सोचि विचारि के काम कर, बुझले? दिन दुनिया नहि नीक है, से बात अहाँ बुझू। अच्छा, खैले ह कि न कथू? हाँ, खा के गेल छलियै घरही से। ये बिजली। हाँ। हम कथी कहै छी जे आब दुलारियो के लागी कोनो लड़का भजिया एकरो शादी बियाह कऽ देबी हो, अपना घर चलि जेतै। ओ भैया, एहन बात नहीं करा। अपना रहला तऽ ठुआ ठेकाना हेबे नहीं करो, आ कहा तुम बियाह ला सोचे छो, आ बियाह में केनका खर्चा होई है? कतबो खर्चा होइ छै बौआ, तऽ हम सब छी नहि, हम सब सब मैनेज कऽ लेबै। ए भौजी, बुझली अहाँ मैनेज कऽ लेबै आ कर्जा नहीं भऽ जायत? ऊपर से तऽ डूबले छी, आरो डुबा दू हम। आगे बहिन, एगो बात कहतौ, हम डुमलो रहबै तऽ तोरा एहने कुमारे छोड़ि देबौ से कह कि तोहर शादी बियाह कऽ के तोरा अपना घर भेज के तब ने हमर टेंशन फ्री होतै, चाहे जे करे पड़े। देखू बौआ, भले हमरा दुनू प्राणीके जाने कैले नहि बेचऽ पड़तै, लेकिन अहाँके अच्छा घर बर देख कऽ, अच्छा लड़का देख कऽ अहाँके बियाह करा देब। तऽ भौजी, हमरा अभी शादी करे के मन नहीं है। जहिया होते ने हम अपने कहि देब अहाँके। अच्छा ठीक है, नहि कोनो बात। लेकिन बौआ, अहाँ कतहु जेबै ने तऽ हमरा सबके कहि के जायब, नहि तऽ हमरा सबके बड़ टेंशन होइत रहै अहाँके। अच्छा ठीक है भौजी, हम कहि के जायब। हमर बात सुन। हाँ। भौजी अलू तोहर काम कऽ के बुझले, कनिका नाश्ता बना दे, कथू खा लेते। अच्छा ठीक है, हम नहि बनाबऽ पड़तै नाश्ता, हम खा के एलियै, ओहि जलखै खेने रहियै। अच्छा सुनू ने, कथी कहै छियै? कहू ने। चलू ने कल पर जाइ छियै, ओहि जे घिउरा लटकल है तोड़ि लेबै साँझ के लागे। अच्छा ठीक है। अच्छा अहाँ आराम करू, आबै छी हमसब। आउ। बाप रे बाप, स्वर्ग से सुंदर हमर परिवार लगी, कते आनंद अबै छै। आ ई कोन दलदल में रहली हम पड़ि गेल। जय हो भगवान, एहने दिन आ फेरो न देखैया हमरा। ये बौआ रुकू ना। कथी भेल? कतऽ जाइ छी ओन्नी? ये बौआ, जाइ छै पुलिस थाना रिपोर्ट लिखबै लए। रिपोर्ट लिखबै लए? केना भौजी, ककरो से झगड़ा लड़ाई भेल ग से? ये बौआ, केकरो सने झगड़ा भेल है, जाइ छै रिपोर्ट लिखबै लए थाना। कैले अहाँके भैया लापता है, नहीं भेट है, तऽ थानामे जाकऽ तऽ हमरा कहऽ तऽ पड़तै। ई थाना कहाँ भैया हेरायल है? भैया तऽ अपने गाँव में है। अपने गाँव में है? भैया तऽ अपने गाँव में है, अहाँके नहीं मालूम है? नहीं है बौआ, नहीं मालूम है, कतऽ है यार? भौजी की बात कहिए कि बिजली भाभी घरे है कि नहीं कहिए? ये बौआ, कथी सोचऽ लगलियै? कहू ना बौआ, ये कतऽ है भैया? नहीं भौजी, अहाँके हम नहीं कहब। अहाँके जे हम कहि देब तऽ अहाँ ओ इंसान दुनू जेबै झगड़ा करऽके लागे, हम नहीं कहब। नहीं बौआ, नहीं करबै झगड़ा, अहाँ खाली कहू ना एक बार। नहीं नहीं, हम बुझै छी अहाँ कोन ढंग के लोग छी, ओ ओकरा जेबै झगड़ा करऽके लागी भौजी, ताहि दुआरे हम अहाँके नहीं बतायब। नहीं जे कहबै ने बौआ, अही बारे में जाके रिपोर्ट लिखायब थाना में से हमर घर वाला के है किडनैप करा देने। अहाँ तऽ एक नंबर के फंसा दी आदमी छी। हम कोन पाप लागल से अहाँ लए हम बोलि देली ई बात कि हम जानै छियै। अहाँ कहबै कि हम थाना जाउ, थाना में जब पुलिस लगल ने चारे डंडा मारत, नहीं तऽ अपने मने उगल देबै कतऽ है बम बम नहीं। की करू ये, कतौ दोसर ठाम नहीं है बुझलियै, अहाँके सौतीन नहीं है बिजली, ओकरा लए है। ई बिजली सौतीन ला है? हाँ, ओकरा लए है। देखली है करपुट्टा अपन रंग देखा देलके। हम कहने छलियै एहि सौतीन ला नहीं जी है, नहीं बजै है, आ से ओकरे लग गेलै। पुरनके घर वाली मीठ भऽ गेलै, हम तीत भऽ गेलै करपुट्टा के। आइए हम एकरा बाप से भेंट करा देबै बौआ, भन्ने कहि देल। ये भौजी, बम बम भैया अपना मन से कहाँ नहीं गेल ग, चौक पर जाइ छल ग तऽ ओकरा एक्सीडेंट भऽ गेल, तऽ वएह सब डॉक्टर लग गेल इलाज करबै लए बिजली भाभी सब, तब ओकरे घरे गेल है बुझलियै। नहीं अब हम बुझ गेलियै बौआ, ई सौतीन बड़का राजनीति वाली है, हमर घर वाला के ठोकर मरवा देलकै आ दवाई ओकरा के अपना चल गेलै। देखलियै ओकर दिमाग कते लगबै। जाओ बौआ जाओ, हम आइए जाइ छी, ओकरा हम की करबै ने। अहाँ जेना के लागत, अहाँ तऽ एक नंबर के फंसा दे आदमी, दोसरे के फंसा दै छी। ई छौड़ा के छलै दुलारी जकरा गाड़ी पर छलै, समझेमे नहि आबि रहल है के छलै के नहि। अच्छा ठीक, इनरजीत के कहीं फोन लगा के पूछै छी, भऽ सकै कहीं ओकरा जानकारी होय। ओकरो नंबर बंद बताबे है, आब की करिए। ठीक है, एहि मैटर पर जे है ने हम ओकरा घरे जाकर कनिया और से पता करबै, भऽ सके कहीं कनिया और के जानकारी होती कि उ लड़का के है। सीताराम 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 कहिए जाहि विधि राखे राम। अबे सर कमाई गई कर फुटा और जब बैठ कर सीताराम पढ़ै छी आ हम तोरा खातिर कतऽ कतऽ बौआइ छी ढहनाइ छी से कथी भऽ गेल तोरा मन में कथी हो जब मेजबानी खाइ छी? तू कैला बौआइ छै हमरा लागी गे? तू तोरा ले भगवान के हाथ उठाबी जे ई कहिया मर जाए त कैला बौआइ छै हमरा लागी? तोरा के कहल कोई अंगना में प्यार धरे ले आय? केकरा पूछ के लिए सौतीन लग से पहले कहता तू? हम कैला जाए केकरो से पूछे? हम अपना मन से आयल छियै, हम अपना मन से रहै छी, बुझले? ए अब तू अपना मन से आई जरा थी, चल घर। कला जाइब हम घर? हम न जबू तोरा जोरे, हम यहाँ बड़ी शान के छी, बुझले? ए हमरा जाने नहीं जेबी, अपने मने नहीं जेबी तू, चल घर। न देखे छी गोर टूटल हब हमर से बात। रे कोर फुटा हम नहीं बुझे छे कोनो टांग टूटल नहीं हौ, ई सौतीन तोरा टांग तोड़ल कौआ आ ओतबू बुझ नहीं हौ तोरा, ए जे सुगा बना के बैठौने हा। तोरा से बेसी दिमाग हौ न तो तू अपने ला राख, बुझले? तोहर दिमाग के हमरा जरूरी न है। हम यहाँ बड़ी शान के छी, बहुत खुश छी, आनंद में छी, बुझले? आ तोरा जोरे जाय के मन न करिए हमरा, चल निकल यहाँ से जो। पर फुटा तू नहीं जबी हमरा जने तोरा बाप के जाय पड़तू, चल। जो ना हमरा बापे के ले जो ना सर, हम ना जबू जो। पर तोरा फुटा एक ई बेर टांग टूटल। तोरा कह दे तेरो बाबू, ओ बाबू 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 ओ बाबू बाबू। चल ना टांग कर बैठ। टांग तोड़ देलक ओ लोग सब दौड़ा हो, ओ बाबू बाबू मार देलक, बाबू बाबू ओ लोग सब दौड़ा हो, ओ दौड़ा मार देलक, ओ मार देलक, ओ मार देलक, टांग तोड़ देलक भगवान। बाबू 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 आइ गे सौतीन दिमाग नाम के चीज हो कि नहीं? हमरे उनके घर में आबि के हमरे घर वाला के घिसिया आबै छै। तू जाना बजै छी गे सौतीन, ई तोहर घर वाला है हमर घर वाला नहीं है, हमरा ला नहीं रहता। आइ गे तो ई तोहर घर वाला हो त देखभाल करे के लागी कथी धार ओकरा न रहै छी, नहीं तो अच्छा से राखत। ए आ ये लोग के तू अच्छा से रखै छी, आ ओते दिन हम नहीं छलियै अच्छा से रखने गाय से बजै छियै ना। न गे न, ये हमरा अच्छा से न रखले रहला, ये हमरा मारित रहला दिन रात काम रहला करब, इतना अच्छा से नहीं आओगे। पर फुटा हमरा रक्षा जे कोला देखै छी ये ऐ काना में देबे गर्दन घुमा देबो पर सत्ता वाला नहीं तो। हे तू अपन गोर न समेट के राख, नहीं तो अखनी गोर पकड़ के न मोचड़ देले स्टील लगवा देले न तो हमरो नाम बिजली नहीं तो बड़का पार पर चढ़ गेला। तोरा गर्दन पकड़ के मोचड़ नहीं देले परवा दे ने तो हमरा नाम फ्रूटी। गे मर्दन गे चलो भाग नहीं यहाँ से, तोरा गेलियो बचाबे हम, निकल नहीं अंगना में से। ए तीनू एक पेट भ गेल छै, कतबो गुरमंती करबे ने त फ्रूटी के कुछो होय वाला ने, ऐ सौतीन हमरा कथी बिगाड़ लेतै। हां गे उनते चोर बाजे जोर से ते अगना पास के धमकी दे छी, अभी मारे लगबो नहीं त कोनो पपैया निकाल देतौ। हां गे सुपने का चुप सौतीन, तू जे केना बजे है गाल गाल के। ए बेसी ओकरा सौतीन सौतीन नहीं कर, बुझली कि ना? तू चुपचाप अंगना से निकला भी के झाड़ू खड़ा ल के निकाली तोरा अंगना से। ए तोरा मन है जोर से बजबे त फ्रूटी जरा के भागि जेतै, ताले एकरा ल के नै जेबौ ताले अंगना से ससुरबू। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।